नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। दिल्ली में जे साहित्यिक महाकुंभ छलैया तकर विधिवत समापन भऽ गेलै और एखन जे छै से दिलीप पाठक हमरा संगे छथि। माफ करब, दिलीप पांडे जी। और दिलीप पांडे जी से बात केलाके बाद फेर जे छै से हम नीरज पाठक जी से सेहो बात करबनि। फेर आयोजक जे छै से एकर विनोद कुमार झा जी सेहो हमरा संगे छथि। बहुत रास गोटा छथि। दिलीप भाई, बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। चूँकि कला संस्कृति से अहाँ जुड़ल रहलहुँ हैं और राजधानी दिल्ली में मैथिली भोजपुरी अकादमी के सहयोगसँ एहन तरहक आयोजन भेलै, की कहबै? हम चाहब जे अगर अहाँ मैथिली नहि बाजब तऽ अहाँ भोजपुरीमे बाजी, लेकिन मातृभाषेमे बाजी। नहीं, बहुत सुंदर आयोजन भइल भाई। हकीकत है कि आज के ज़माना में जहाँ सब कुछ फास्ट वाला प्रिंसिपल पे चल रहा बा, fast internet, fast train, fast food, और ई फास्ट इंटरनेट और फास्ट फूड वाला दुनिया में दुनिया आपस में कनेक्ट हो गल बा, इंसान आपस में डिस्कनेक्ट हो गल बा। तो ऐसी स्थिति में ये टाइप का आयोजन मैथिली भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल के माध्यम से आपन साहित्य, कला, संस्कृति, भाषा, वेशभूषा, ये सब के देखे का मौका एक किस्म का आज के युवा के ठहराव का अवसर देला कि ठहर के आसपास देखल जाओ कि अपन संस्कृति, अपन साहित्य, अपन भाषा कितना सुंदर, कितना लोक लुभावन, कितना मनभावन हो। और ये देखले के बाद अपेक्षा ई बा, उम्मीद बा कि आज का दौर का फास्ट वाली रेस में दौड़े वाला युवा अप्रिशिएट करे अपने लोग के, अपना अंचल के, अपने संस्कृति के, ओके अपने करेजा के, अपने हृदय के नज़दीक लेके आवे, ताकि भाषा के साथ साथ समाज का भी संवर्धन हो। तो ऐसा कुल पवित्र उद्देश्य के प्राप्ति में ये प्रकार का आयोजन जोन बा वो बहुत लाभप्रद होला और साधुवाद का पात्र बने दिल्ली के सरकार और माननीय नीरज जी और तमाम लेखक समूह, तमाम अनुषांगिक संगठन से जुड़ल सदस्यगण, अध्यक्षगण में कि सबकर आशीर्वाद से, सबका सहयोग से ही आयोजन हो पावल। और हम उम्मीद करते हैं कि यहाँ ई पूर्ण विराम ना हो, ये अर्ध विराम हो, यहाँ से वो यात्रा का शुरुआत हो। तो हम उम्मीद करते हैं कि यात्रा जो बा भोजपुरी के, मैथिली भाषा के, और सहोदरी भाषण के एकर जौन गर्व का जोन चरमोत्कर्ष हो सकेला वहाँ पुनर्स्थापित करी। बहुत बहुत बढ़िया। ई जे छै से पूर्ण विराम नहीं छै। नीरज पाठक छथि हमरा संगे, मैथिली भोजपुरी अकादमी के उपाध्यक्ष। नीरज भाई कहला है जे ई पूर्ण विराम नहीं छै, अल्प विराम छै। तो आगाँ की की आयोजन जे छै से नियार छै मैथिली भोजपुरी अकादमी के? आगाँ बहुत सारा योजना पर हम सब काज कर रहल छी। आगामी हमर योजना ये कि जेनाकि कैलाश जी कहलत कि एहि लिटरेचर फेस्टिवल के आगू मुम्बई, बनारस, कैलकाटा, मधुबनी लऽ जाके संगे अखन जे हम पिछला सत्रमे अनाउंसमेंट केने छलियै वर्कशॉप रखबै नाटकके विधाके लेल, फेर मैथिली भाषाके लेल, मिथिलाक्षरके लेल वर्कशॉप हेतै। एना आबयवला टाइममे अहाँके इन्फॉर्मेशन भेटैत रहत। आब बहुत बेहतरीन चलि रहल छै। आर एहिके लेल हम मैथिली लेखक संघके अशोक सरके, विनोद सरके, श्याम सरके बहुत धन्यवाद देबै कि हमरा जकाँ बच्चाके साथ कार्य करय लेल तैयार भऽ गेलथि। सर बहुत बहुत धन्यवाद मैथिली लेखक संघ। बहुत बहुत धन्यवाद। आयोजक जे छै से विनोद कुमार झा छथि। सर, पटना में तो बहुत सहज छलै, लेकिन दिल्ली में बहुत असहज, बहुत असाधारण काज केलहुँ हैं। लगातार हमरा सब संपर्क में रही, लेकिन वास्तव में जे असाधारण काज भेलै, बहुत दिक्कत अहाँके भेल है, भेल नहीं हैत, भेल है, केहन संस्मरण रहलै? नहि, एहिमे जे छै से दिक्कत तऽ कोनो काज अहाँ करब तऽ जे छै दिक्कत हेबे करै छै। लेकिन एहिठामके जे प्रवासी सब छथि, एहिठाम जे 10 साल 15 सालसँ छथि, तकर बाद जे किछु संस्थाके लोकसब छथि, तकरा हम जिनका हम अपना शब्दमे कहै छियनि जे सोशल गार्जियन, जे संस्थाके पदाधिकारी लोकनि छथि, हुनका हम मानै छियनि, हमर अपन एकटा मान्यता अइ जे ओ सोशल गार्जियन छथि, ओ सब एकटा दिशा दै छथिन लोकके। तऽ एहिठाम जखन हम एलहुँ तऽ एहिठाम कोनो साहित्यिक माहौल नहि छलै मैथिलीके, तऽ हम 2 मास 3 मास जे छै से पूरा जे छै से हम देखलियै एहिठाम। तऽ ओहिमे लऽ दऽ कऽ जे छै से कि जे ओ ऋषि जी जे छै से मलंगिया जी पर केने छलाह, तकर बाद ओ मैसाम जे छै से सालमे जे 1 2 टा जे छै से जतेक सम्भव छै लोकके ओतेक केने छलाह। लेकिन एहिठाम माहौल नहि छलै, तऽ ओहि माहौलके जे कमी हम देखलियै से हमरा अखरल। आ तकर बाद जे छै से हम देखलियै जे एहिठाम जे कयल जाय तऽ एहिठामके लोकके, एहिठामके जे एखन लिख रहल छथि, खास कऽ साहित्यिक चौपाड़ि अहाँके बुझल हैत जे दिल्लियोमे जे छै से चलि रहल छै, तऽ ओहिठाम हम गेल रही तऽ ओहूठाम हम देखलियै कोनो बहुत उत्साहित हम नहि भेलहुँ। तब हम बुझलियै कि एहिठाम जे सीनियर लेखक सब जे एता तऽ हुनका सबके थोड़ेक प्रोत्साहन जे छै से भेटतनि आ ओ नीकसँ नीक चीज जे छै हुनका सबमे प्रतिभा छनि, ओ सब लिख सकै छथि आ ओ जे छै से मतलब अपनाके जे छै से एहि विधामे, सब विधा साहित्यके सब विधामे अहाँके भेला एहिठाम, तऽ सब जे छै किछु सिखता आ अपनाके जे छै से नीकसँ नीक जे छै साहित्य जे छै से मैथिलीमे जे छै दऽ सकथिन। आ एहिमे जे छै मैथिली भोजपुरी अकादमीके सहयोग जे छै से बहुत सुन्दर रहल। नीरज जी जे छै ततेक भद्र लोक छथि जे ओ जे छै से अहाँ जे किछु चाहब जे हुनकासँ अहाँ गप निकालि ली से निकलि नहि सकैए। एतेक भद्र लोक जे छै से हमरा दिल्लीमे नहि भेटल छलाह जतेक कि नीरज जी छथि। खैर तऽ हमसब जे छै मिलकऽ जे छै आर एहिठामके जे संस्था सब छै हुनका सभक सहयोग समर्थन सद्भावसँ जे छै ई कार्यक्रम भेल। हम तऽ मात्र एकटा जे छै से अहिना जे छै से सामनेमे छलहुँ हेँ, जतेक भेल ततेक जे छै से केलहुँ। एहि महाभारतके कृष्ण छी अहाँ और अहाँके हम फ्री कऽ रहल छी। अहाँ आयोजन देखियौ, कथाकार अशोक सर छथि हमरा। और सर, आयोजनके बाद जे छै से की मतलब दिल्लीके धरती पर आयोजन मुश्किल छलैए, आयोजनके बाद जे छै से केहन मनस्थिति केहन अइ अहाँके? देखियौ जे छै से बहुत भरोसवला मनस्थिति हमर। पहिल आयोजन जे भेलै 14मे, ताहिमे जतेक कठिनाइ भेलै, जतेक मेहनत भेलै, लेकिन आयोजन सफल भेलै। तैयो ओकर बाद दोसर आयोजन लेल जे छै से हिम्मत नहि होइ छलै हमरा। तकर बाद ओहिमे तैँ 2 साल लागि गेलै, छलै जे प्रत्येक वर्ष ई आयोजन हेबाक चाही। तऽ फेर 16 फरवरीमे 16मे जाके दोसर आयोजन भेल। तकर बाद फेर हमरा सबके हिम्मत जे छै से नहि होइ छलै जे केना तेसर आयोजन हेतै। तऽ हमरा सबके लेल से बहुत सौभाग्यके गप अछि, बहुत भरोस आओर विश्वासके गप अछि जे हमसब दिल्लीमे आबिके तेसर आयोजन कऽ सकलहुँ मैथिली लिटरेचर फेस्टिवलके। आओर एकर 3टा आयोजन मैथिली लिटरेचर फेस्टिवलके जे भऽ गेलैए, तऽ एकर बाद जेना कहलनि, हमरा लगैए नीरज पाठक जी सेहो एहिठाम कहलनि, आ बहुत गोटाके इच्छा छनि, बहुत गोटाके सेहो कहब छनि जे मिथिलाके जे क्षेत्र छै, दरभंगा, मधुबनी, सहरसा, पूर्णिया, कटिहार, अहू सब क्षेत्रमे जे छै, अहू सब जिला मुख्यालयमे जे छै से मैथिली लिटरेचर फेस्टिवल हेबाक चाही। एकर अलावा देशके विभिन्न ठाम जतऽ हमर सबके मैथिल सब जे छै से मिथिलाके लोक सब रहै छथि, ओहूठाम मैथिली लिटरेचर फेस्टिवल हेबाक चाही। तैँ हमसब कोनो स्थान विशेषसँ एकरा बान्हिके जे छै ओकर सिद्धान्तोमे, एकर अथियोमे लिखल छलैए नीतिमे, एकरा Maithili literature, Patna literature festival नहि, जयपुर लिटरेचर फेस्टिवल नहि, ई मैथिली लिटरेचर फेस्टिवल छै। ई कतहु भऽ सकै छै, देशमे, मिथिलामे, विदेशमे, कतहु हमसब मैथिली लिटरेचर फेस्टिवल करी। और दिल्लीके मे राजधानीमे और अहाँ सबके सबके सहयोगसँ हमरा सब एकर एहिठाम अहाँ सब केलहुँ, हमरा बहुत बहुत खुशी अछि, बहुत बहुत बधाई। एकर बाद जे छै से हम 2 गोटासँ आओर बात करबनि, जाहिमे कुमार मनीष अरविंद छथि और प्रवीण नारायण चौधरी छथि। दुनू गोटासँ बिना बात केने एकरा हम सम्पन्न नहि करब, लेकिन ओहिसँ पूर्व जे छै श्याम दरिहरे, अनुशासन जे छै से मंचके केना हुए, चूँकि हम कने करुआह बजै छी, तेज बजै छी, लेकिन मंचके केना अनुशासित बना कऽ राखल जाय। एकटा जे कर्ता धर्ता जिनका बागडोर गांडी देल जाइ छै, केओ गोटा मंच पर बैसल छथि, लेकिन टाइम जे टाइम छै ओहि टाइम फ्रेममे काज खत्म करबाक छै। बहुत नीक चीज एकटा जे छै से लीडरशिप क्वालिटी अहाँमे देखलहुँ हेँ, अहाँसँ सिखलहुँ हेँ। की कहऽ चाहबै सम्पूर्ण जे छै से कार्यक्रम पर? देखियौ, एहिमे जे छै भोर 10 बजेसँ कार्यक्रम शुरू होइ छै, राति 8 बजे तक छै। बीचमे भोजन छै, चाय छै। जँ एहि समयके हम नहि एकदम समय पर नहि करियै, हम बेसी काल कहै छियै जे हमर 1 मिनटके मतलब होइए 59 सेकेंड, 8 बजेके मतलब होइए 7:59:59। एहि दुआरे जे हम सही समय पर समाप्त करऽ चाहै छी जे 8 बजेके मतलब 8 बजे समाप्त भए, से जँ नहि हेतै तऽ हम मैथिल सब छी, कनि गप करऽमे बेसी मोन लगैए, आ एहिठाम तऽ सत्रे बैसल रहै छै डिस्कशने लेल, तऽ ओकरा यदि नहि ओहिके रोकल जेतै तऽ की हेतै जे ओ प्रोग्राम चलि जेतै 11 बजे राति तक, या नहि तऽ एक आधटा प्रोग्राम छोड़ऽ पड़तै। तऽ ई एकटा प्रेशर रहैए। और पटनामे जे पहिला बेर भेलै तही बेरसँ भेलै जे भाइ ई रिटायर कऽ के अयला, हिनके देल जाय, हिनका लोकसँ दुश्मनीके डर नहि छनि, गाड़ियो सुनता तऽ ई सहि लेता, तऽ से हम भोगै छी और से हम सहैत रहै छी, हमरा कोनो फर्क नहि पड़ैए। बहुत नीक चीज छै, लीडरशिप क्वालिटी जे छै से निकलि कऽ बाहर अयबाक चाही। और हम कमसँ कम एहि चीजके प्रशंसक छी, और नहि सिर्फ एहि चीजके हम प्रशंसा करै छी, हम सिखबो केलहुँ हेँ। पहिले कहलहुँ हेँ जे ओ जे चीज छै, अमरनाथ जी अहाँ नहि जाइ, अहूँ रही, सङ्गमे रही, हम किछु अहूँसँ बातचीत करब। तऽ ई चीज अयबाक चाही। आओर युवा जे छै जे लोकनि आयोजन कऽ रहल छथि, अमरनाथ जी अहाँके बगलेमे छथि, आयोजन करै छथि, सालमे एकटा दूटा आयोजन करैत रहै छथि, हिनका लोकनिक लेल, हमरा लोकनिक लेल जे छै से की कहऽ चाहब, की सीख देबऽ चाहब? हम कहऽ चाहब कि एकटा जे भ्रान्ति लोकके मोनमे छै कि जे मैथिल जे छै से समयके पर काज नहि खतम करै छै। हम एहि 3 टा कऽ कऽ ई मैथिली लिटरेचर फेस्टिवल ई प्रतिमान स्थापित केलक जे जखन कहबै तखन से शुरू करबै, जखन अंत करबै तखन अंत कऽ देबै। तऽ हम एकटा नव मैथिलके एकटा नव गुणके उजागर कऽ देलियै। हमरा असगर पुते हमरा पुते संभव नहि अइ। एहिठाम हम दिल्ली आबऽसँ पहिले हम डराइत रहै छी, दिल्लीके जनतासँ हमरा बहुत भेंट घाँट नहि अइ, लेकिन ई जनता जे हमरा सहयोग कयलनि या सत्रमे जो सब लोक छलाह, अहूँ छलहुँ एकटाके संचालक, सब गोटेके हमरा देखलनि जे हाँ भाइ हम देखा देलहुँ अहाँके जे 1 मिनट अइ, तऽ अहाँसब तुरन्त ओ बात मानलहुँ। सभक सहयोगसँ एकरा हम समाप्त कऽ सकलहुँ। तऽ एहिमे सभक जे सहयोग छै ओ सभक मोनमे ई समयके बात सभक मोनमे बैसलनि हेँ, या हम एकर प्रतिफल बुझि रहल छी। बहुत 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 धन्यवाद सर। प्रवीण नारायण चौधरी, विराटनगरमे कार्यक्रम मैथिली के होय या फिर मैथिली महासभा होय और एहि कार्यक्रम, तऽ मतलब कि दुनू देशके जे समन्वय छै, दुनू दुनू मिथिला मतलब दुनू कात, एहि कात ओहि कात, एकरा हमसब और प्रगाढ़ होइत देख सकै छी आगामी दिनमे? हाँ, इएह भाषा और संस्कृति एकरा प्रगाढ़ कऽ सकै छै। तकर बाद हमरा सबके जे अपन व्यवहारिक सम्बन्ध अछि दूटा देशके बीचमे जनस्तरके, ओहो बात छै। और सबसँ पैघ बात छै मिथिलाके बहुत प्राचीन कालसँ एकटा लीडिंग भूमिका रहलै हँ, ई नेतृत्वकारी भूमिका रहलै हँ। कहबे केलहुँ जनक यानी जन्म दैवला, तऽ 4-4 टा शास्त्रके जेना हमसब जन्म देनिहार छी, तेनाही आइयो हमरा सबके काज अछि जे मानव सभ्यताके यदि पृष्ठपोषण चाहै छी तऽ मानव सभ्यताके खातिर अहाँके अपना सेवा भावसँ अपन मातृभाषा और मौलिक संस्कारके आगू बढ़ेनाइ आवश्यक अछि। एहिमे देशक सीमा किछु नहि कए सकै छै। जोन जोन देशमे ई बात 2 जगह पर डिवाइडेड हेतै, ओहि ओहि देशके दुनू जनता, सब जनता कहि रहल छियै, सांस्कृतिक विभाजन कोनो हालमे स्वीकार नहि कयल जा सकै छै। बहुत सुंदर। तऽ की एहन तरह कार्यक्रम विराटनगरमे देख सकै छियै हमरा सब, या फिर मोरंगसँ निकलि कऽ जनकपुरमे या फिर सिरहामे, सप्तरीमे, महोत्तरीमे, ओहि सब जगह, या फिर काठमांडूमे? भऽ रहल छै ललित जी, उम्हर एहिसँ फाजिल भऽ रहल छै। अहाँ सबके खाली एखन तऽ सोशल मीडियाके युग छै, ओहिठाम तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन जनजातीय वर्गमे जाके मैथिली केना बाजल जाय, किया तू डराइ छी, किया तोरासँ उच्चारण सही नहि होइ छौ, ताहि तरहक प्रशिक्षण कार्यक्रम सब चलि रहल छै। तकर बाद FM के एतेक अहाँ जनिते हेबै, हाँ, एकटा हेलो मिथिलासँ आइ 1000 हेलो मिथिला पैदा भऽ चुकल छै। ओतबे नहि, अहाँके टेलीविजनके दुनियामे मैथिली कमाल कऽ रहल छै नेपालमे। अहाँके हरेक चैनलमे बिना मैथिलीके कोनो कार्यक्रम ओहिठाम चैनल चलिए नहि सकै छै। आओर हम कहि दी अहाँके कोनो विद्यालयमे बिना मैथिलीके ई जे डांस सब करै छियै, बिना मैथिली डांसके प्रशिक्षण देने कोनो विद्यालयके कला संस्कृति नहि विकास कऽ पाबि रहल छै। तऽ एहन अवस्था छै नेपालमे। कम काज नहि भऽ रहल छै आ बड़ा जड़िके काज सब भऽ रहल छै। आओर हमर काज अछि जे हम मूल रूपसँ अपन एहि धरतीके छी, वर्तमान समय हमर कर्मभूमि नेपाल अछि, तऽ हमरो ने ई वेदना होइए जे काल्हि जाकऽ एहिमे विभाजन हेतै, एकर कोनो बात हेतै तऽ दुनू देशके केना जोड़िकऽ राखल जाय जे ई सीमा सब दिन खुलल रहै, ओ हमरा मिथिला कए सकै छै। ताहि लए कऽ हम दुनू देशमे काज करै छी। बहुत बहुत बढ़िआँ, अहाँ दुनू देशमे काज कऽ रहल छी। कुमार मनीष अरविन्द जी छथि, राँची पलामू। सर एहि कात आबि जाउ अहाँ। और केना देख रहल छियै आयोजनके, चूँकि राँचीके बाद पलामू जे अहाँ जतऽ काज कऽ रहल छी, ताहिके बाद फेर दिल्ली आबि कऽ और मिथिला मैथिलीके जे छै से केना कोन नजरिसँ देख रहल छी अपने? हम इस कार्यक्रमसँ तऽ ततेक आह्लादित छी जे की कहू, बहुत आनन्द भऽ रहल है। 3 दिनसँ हम एहिमे सम्मिलित हेबाके मौका लागल है आ हमरा एकरो मौका लागल है जे हम पहिल, दोसर आ ई तेसर, हम तीनू कार्यक्रममे जे छै से एकटा श्रोताके रूपमे, दर्शकके रूपमे सँ अपन सहभागिता जे छै से हम देलियै है। आगू हमरा ई लगैए जे जरूर जतऽ कतहु हेतै हम निकालि सकब समय, हम एहिमे सहभागिता अपन दऽ सकब। भविष्यमे जखन यदि हमर सेवाके आवश्यकता लगतै तऽ आयोजनमे सेहो जे छै से हम एक्टिवली सक्रिय रूपसँ हम भाग लेब, से हमरा मोनमे अछि। और ई बहुत जरूरी छै कार्यक्रम, ई एहि तरहके जे फॉर्मेट बनलैए जे अशोक भाई कि श्याम दररे कि बाँकी लोकसब जे भी मिलकऽ एकरा केलनि हँ, ई बहुत फॉर्मेट हमरा पसन्द आयल। हम बोकारोमे छलहुँ हँ तखन अशोक भाई आ श्याम दरहरे भाई दुनू गोटे गेल छलाह ओहिठमा, थोड़ेक विचार विमर्श हमरोसँ केलनि, जे किछु सहयोग हम दऽ सकबाक के स्थितिमे छलहुँ हँ तहिया देने छलियनि। आओर ताहि दुआरे हमरा एहिबेर जहन हमरा ई जानकारी भेल जे दिल्लीमे भऽ रहल छै तऽ हम मैनेज केलहुँ एहिठमा अपनाके जे छै से राखि सकी एहि कार्यक्रमके लेल। आओर आगूके लेल हमरा बहुत आशा अछि, बहुत हमरा सम्भावना लगैए आर हम मने निश्चय लगैए, हम जे छै से बिल्कुल आश्वस्त छी जे खूब नीकसँ कार्यक्रम हेतै या होइत रहतै, बहुत दिन तक चलैत रहतै आ बहुत बेसी प्रभाव ई जे छै साहित्य, कला आर सब विधामे जे छै। एकटा चीज अहाँसँ अन्तिम सवाल हम अहाँसँ पूछब, चूँकि जिन्दगी जे छै ने, जिन्दगीके केना लड़ल जाइ छै तकरा अहाँ लड़लहुँ हेँ, किताबमे ओकरा जे छै से उकेरलहुँ हेँ, उतारलहुँ हेँ। युवा लोकनिके लेल जे भैया हमर कहै छलथि पाछाँमे छथि जे ललित सफलताके कोनो शॉर्टकट नहि होइ छै, अहाँ चूँकि ओहि चीजसँ लड़िकऽ जे छै से समाजके देखेलियनि हेँ जे जिन्दगीसँ सेहो लड़ल जा रहल छै, की कहबनि ओहि युवाके लेल जे सृजनशील भऽ रहल छै? संघर्ष। संघर्ष, बहुत बढ़िआँ, संघर्ष। अमरनाथ जी छथि, अमरनाथ जी एम्हर आबि जाउ अहाँ। सालमे जे छै से किछु किछु आयोजन होइ छै और एहन तरहक आयोजनके समापन चूँकि हम अहाँसँ एहि दुआरे करब जे दिल्लीमे अहाँ रहै छी, दिल्लीमे रहिकऽ आयोजन करै छी। 3 दिनका जे ई महाकुम्भ छलै, साहित्यिक महाकुम्भ छलैए, दिल्लीके धरती पर भेलै और एकटा नया इतिहास जे छै से एहिठामसँ रचना भेलैए। एहि 3 दिनके देख कऽ जे छै से की ऊर्जा भेटल अहाँके? सबसँ पहिले तऽ अद्भुत अलौकिक ई कार्यक्रम बहुत सुन्दर सफल भऽ गेल और 3 दिनसँ जे आयोजन चलि रहल छल ओकर बहुत बढ़िआँ समापन भेल। और मैथिली लिटरेचर फेस्टिवल जे छै से एकटा बड़का धमक देलकैए। दोसर दोसर लिटरेचर फेस्टिवल सब हमसब देखै छलहुँ हँ, बड़ा लगै छलै जे हमरो सबके मैथिलीवला एकटा होइतै। चूँकि मैथिली साहित्य महासभा जे छै से एकटा दूटा कार्यक्रम नहि करै छै, 3टा कार्यक्रम मुख्य छै एकर। 14 फरवरीके हमसब बसंतोत्सव करै छी, युवा कवि उत्सव करै छी, ओहिमे जे युवा युवा कवि सब नवका लोक सबके प्लेटफॉर्म दै छै। आ एते एकर खासियत ई छै जे नवका नवका लड़का सब 16 साल 18 साल 20 सालके जे कि मंच पर ठाढ़ होइत थरथराइत रहै छै, ओ एक बेर अबै छै मैसामके मंच पर, एकटा कार्यक्रम एकटा कवि कविता प्रस्तुत करै छै आ ओ 6 महीनाके बाद देखबै कतहुसँ कोनो पुरस्कार आनि लै छै आ बड़ा उत्साहसँ कहै छै जे हमर पहिल मंच मैसाम छलै। 4 साल भेलैए एकरा। 21 फरवरीके अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस होइ छै, ओहिपर हमसब संगोष्ठी करै छी आ ओहि दिन स्थापना भेल छै एकर, 4 साल छै ई। आ हमसब एकटा सितम्बर अगस्त सितम्बरमे एकटा व्याख्यानके हमसब सेहो आयोजन करै छी। तऽ 3टा तऽ ई मुख्य होइए। ओकर बावजूद और जेना नरेंद्र बाबूके एकटा हमसब प्रेस कॉन्फ्रेंस सेहो एहिठाम अहाँ तऽ रहबे करी, ओहिमे ओहो केने रही। एहन कोनो जे कार्यक्रम होइ छै ओहिमे जरूर हमसब, हमरा सबके बहुत सुन्दर टीम अछि तऽ हमसब ओकरा बहुत बढ़िआँ जकाँ हमसब ओहिमे सहयोग करै छी। जतबा जे रोल हमरा सबके देल जाइ छै ओहिमे जरूर हमसब करै छी। एहि बड़ा प्रसन्नता अछि जे एहिसँ जुड़लहुँ हमसब आ एतेक नीक टीमके संगमे काज केलहुँ, ओहिसँ हमरो सबके टीमके उत्साह बढ़ल। और हमहूँ सब तऽ एखन नवे छी, सर सब दरिहरे सबसँ, सर सबसँ हुनकासँ सरसँ सीखैके जे छै से हमरा सबके अशोक सरसँ सीखैके हमरा सबके मौका भेटल। एतेक बढ़िआँ इंटरेक्टिव जे चललै आ सब गोटाके कतहु ने कतहु इन्वॉल्व भेलखिन तऽ ओहि सेशनमे सेशन सब जे तेना कऽ एहिमे कंस्ट्रक्ट कयल गेल रहै तऽ ई हमरा सबके कार्यक्रम करैके सेहो एकटा बढ़िआँ सीख देलक। ओना हम इवेंट मैनेजमेंटसँ छी, हम देखै छी जे केना कॉन्फ्रेंस सब ऑर्गेनाइज कयल जाइ छै, लेकिन हमरा मैथिलीमे एतेक प्रोफेशनल तरीकासँ एना एना कॉन्फ्रेंस एना सम्मेलन हेतै आ एतेक बढ़िआँ जकाँ एकर सम्पादन हेतै, ओहिसँ हम बहुत आह्लादित छी, बहुत प्रसन्न भऽ रहल छी। आओर हमरा सबके लेल कोनो तरहसँ अगर जे जिम्मेदारी भविष्यमे देल जेतै हमसब पूरा तरीकासँ ओहिमे जी जानसँ लागि कऽ सफल करैके कोशिश करब, किया तऽ माय मातृभाषा आओर माँके प्रति हमर सबके किछु ने किछु कर्तव्य छै। अपन तऽ पेट हमसब पालिए रहल छी जेना तेना सब भऽ कऽ, आओर हमरा सबके कर्तव्य यऽ सब गोटाके कनि कनि किछु किछु अगर अपन ओहि मातृभाषाके लेल करतै, अपन माटिके लेल करतै तऽ हमर जे मिथिला छै शिथिला नहि रहथिन और हमर मैथिली विश्व में डंका बजाए। बहुत सुंदर बात। तो निश्चित रूप से एहि प्रोग्राम से जे छै ने, एहि प्रोग्राम से अगर कंक्लूड अगर हमरा सब करी तऽ कंक्लूड इएह छै जे हमरा सब जे युवा छी या फिर दिल्ली के जे लोक छथि हुनका सबके सिखबाक जे छै से एकटा पाठशाला भेटलनि। ओहि पाठशालामे, ओहि विद्यालयमे जे छै से हमरा सब बैसलहुँ और एहिठामसँ जे छै से किछु नया, किछु नव और किछु जे छै से और वृहत करबाक जे छै से हमरा सबके प्रेरणा भेटल है। श्याम दरिहरे, कथाकार अशोक, सुनीत ठाकुर छथि। फेसबुक पर जे छै से पहिले तऽ हिनकर हम ई परिचय दियनि जे सबसँ पैघ जे समूह छै तकर ई व्यवस्थापक छथि, एडमिन छथि। ताहिके बाद मैसामके जे छै महासचिव से छथि। अमरनाथ जीके सब गोटाके धन्यवाद दैत हम ललित नारायण झा, वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग अपने लोकनिसँ विदा लै छी। इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केन्द्रसँ अपने लोकनिके नमस्कार करैत, धन्यवाद करैत फेर अगिला बेर अपने लोकनिके एहने कार्यक्रममे लऽ कऽ उपस्थित हैब। ता धरि नमस्कार करैत जय मिथिला, जय मैथिली।